हमरा मिथिलांचलसँ बहुत कलाकार अपन कलाके प्रदर्शन कए रहल छथि। जाहिठाम अखन राम बाबूजी गाबि गेला हँ, माधव जी हमर शायद मिथिलांचलके भोजपुरीके बहुत कलाकार देखै छियै लागल यऽ एकदम मतलब विभिन्न तरहक गीतमे, लेकिन माधव राय मिथिलांचल के तरफ से हमरा बुझने टक्कर देला असगरे एकटा से अहाँके मोस्ताइद छै। भोजपुरी के जवाब इएह दै छथिन शालीनता से। ओ अभद्र गीत गाबैया लेकिन शालीनता से माधव जी जे टक्कर दै छै तकर जवाब नहि छै। लेकिन एकटा बात और कहै छी, एखन बड़ा प्रसन्नता भेल हमरा, मैथिली ठाकुर राइजिंग स्टार दुर्भाग्यवश या कोनो साजिश कोनो कारणवश सफल नहि भेली ओहिमे, लेकिन अखन हम साक्षी चौधरी गीत सुनलहुँ, मौका भेटल। एहिसँ पहिले उद्घाटन कए कऽ हम चलि गेल रही, लेकिन दोबारा पुरुषोत्तमके ई प्यार व्यवहार प्रेम देख कऽ फेर वापस हम अहाँके सोनकीसँ वापस फेर एलहुँ एम पी साहबके छोड़ि कऽ। लेकिन हमरा भेल जे शायद ई कोनो बाहर कलाकार गाबि रहल छथि गीत, पता नहि। निश्चित रूप से सब आदमी खाली अपना धिया पुता के पढ़ाई लिखा के चाहे छथिन इंटर कए दिए, एकरा विवाह कए दिए, अपन सासुर चलि जायत, ग्रेजुएशन कए ले या जे किछु होय, लेकिन शिक्षा के क्षेत्र के बात इहो शिक्षे छै, संगीत एगो शिक्षा छियै। और देखियो पोखराम बगल में, अपना बगल में, और साक्षी के जे गीत सुनलहुँ हँ, निश्चित रूप से हमरा अहाँके ई बिरौल के दोसर मैथिली ठाकुर निश्चित रूप से बुझियो, हम निश्चित रूप से कामना करै छी भगवान से जे ई बहुत आगू बढ़े और ओहि जगह पर पहुंचे, ये हमर कामना यऽ। बहुत बहुत धन्यवाद।